हम तऽ कैंसल मे छलियै हो नहि, नहि, अहाँ लेकिन बहिन देखियौ। ततेक जी हँ नहि, हँ नहि, नहि आइ- नहि भेजत नहि भेलै। नहि तऽ हुनको सार ओहि दिन छलखिन, अहाँ बड बेज्जत केलियनि। चलू। है ओकरा के नून मिरचाइ लागल रहै किया करै छी नून मिरचाइ? देखियौ, नून मिरचाइ किया दै छै, साग किया दै छै, से बुझल अइ? अरे, भात दालि में साग किया दै छै? जे लोक कहै छै या कौन साग जे जुड़लै या तहे दे दे बच्चा आ दे नून दे दे नाटक नहि करे, जल्दी ला। ब्राह्मण अहाँके भूखायल अबै तऽ नीक बात छै। हँ, जाओ। ई अशोक का हल्का लियो, हल्का है, हल्का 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 ए, नुकसान नहि कनि नुकसान नहि। आहा, मिथिला में कनि बलजोरियो होइ छै। लियो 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 लियो, कनि का बलजोरियो एगो है। सरकार देबै। भैया, केरा, एगो केरा दै छी। हमरा नहि दे, नहि चले देखिए। एगो दियै? नहि। अशोका, एगो लिअ। अछि, अछि। एगो लिअ ने, एगो दियै। हम एक एक नहीं, एक हम नहीं। एगो लिअ ने। भोजन देखलो करें, कते भोजन केलहुँ अहाँ? एहन विचार हुए। नहि, हमरा तऽ- अरे, अहाँ खाउ ने कुटु। अहाँ खाउ। अरे, ई अपने पेट में खेतै कि दोसर पेट में खेती? अहाँके नाम की भेल? हमर नाम भेल अशोक। अशोक सम्राट, हमरा गांव के सम्राट ये छै। के दही। हम नहीं। हल्का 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 हल्का। दही बस मना कर, हम बहुत दही खा लेलहुँ। मटकुरी के दही में लिअ, अपना सब दिस में लिअ, ई तऽ आब नहि होइ छै ने, मटकुरियो लोक के नहि रहै छै। लेकिन जोगाड़ कऽ कऽ रखने छी। मटकुरी के कनि स्वाद एगो अलग भऽ जाइ छै। ठीक कहल। चीनी मीठ है? नहि नहि, बस एहने चीनी लए जाउ छली भाइ, नीक चीनी लेब तक से नहि। है तऽ चीनी मीठ नहि होइ छै तऽ नुनगर होइ छै चीनी? एना के बजै छी हाँ यौ? चीनी जाके हमरा ओहिठाम के देखियौ। आ तऽ चीनियो दू रंग के होइ छै। हँ, हमरा तऽ चीनी देखियौ। ई ई तीत लगैया चीनी। नहि, मीठ तऽ अइ, लेकिन ई अहाँके पाउडर वाला चीनी अइ, हमरा ओहिठाम मजमिश्री आ वाला अगला चीनी। बेर जायब, आठम छाया, एहि बेर तऽ सातम छाया छै। पिताजी के आठम छाया में ओ मिश्री के गोल ओथी वाला दाना नहि अबै छै, प्रसादी वाला? नहि नहि, ओ दैत मिश्री ले, चीनी के बात अरे, तऽ करै ओ छी। देबै तखन ने अहाँके मानि लिअ पता चलत जे ओहो अहूँ गाँव से बड़का बड़का टा भेलै, काटल काटल भेलै। ठीक छै बौआ। अशोक कक्का, ई बात ई नहि बुझै छथिन। हिनका गाज नहि पढ़बै तहन मिथिला के सम्मान की? सम्मान की? जतऽ सार बहिनो इकट्ठा भऽ जाय, ओतऽ अगर कनिको दुइयो लाइन गैरा गरुअल नहि होय तऽ ई तऽ धिक्कार है। एना ई देखियौ, एगो गप होइ छै, एगो बहिनो छै तऽ किछु बजबे नहि, एगो सार होइ छै किछु नहि। आब हमरा सबके ई अइ जे भाइ बहिनो एला तऽ कनिक गारागारी धूमधाम कनि हँ, चालू भए। हमसब मिथिला के प्रथा के केना नहि रखबै? रुकू ने, रुकू ने। है, केरा अपने मे फड़ल छलै। हँ, चल, केरा फड़ल छलै। हँ, केरा। छै दियौ चारिटा छिमी। हँ। हँ, दऽ देबै बहिनके, काल्हि चतुर्दशी छै। कनि हल्का कनि बैगन सेहो तऽ, बैगन कदीमा सेहो ओहि बाड़ी मे तऽ। अच्छा, बाड़ी में कदीमो छलै? हँ, कदीमा, बैगन। अच्छा, ठीक ठीक ठीक, बड़ आ ई सब जे बचतै की हाट पर अहाँ बेहैत? आब तऽ अहाँ देवघर जेबै तऽ हाट पर कहिया बेचबै अहाँ? काल्हि तऽ नहि जेबै, काल्हि जेबै हाट।